आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमरा सब पुनः उपस्थित छी अपन परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब मीकाक पोथी के 7 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। तहन आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि देखब। 7 अध्याय के प्रथम 9 पद में भविष्यवक्ता मीका एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि जे परमेश्वर जे शिकायत इसरायल के प्रतिपक्ष में करैत छथि ओ एकदम सही थिक। अभियोग और अधिकार आ पक्कापन भविष्यवक्ता के हृदय के स्पर्श कऽ दैत अछि। ओ स्वयं के असंवेदनशील नहि बुझैत छथि, ओ बड द्रवित भऽ जेताह, अर्थात द्रवित भऽ गेल छथि जे न्याय हुनक लोकक ऊपर अबैया छनि। हमरा सब अखन प्रथम अध्याय में छी, अर्थात एहि अध्याय के प्रथम प्रभाग में छी। एतद ओ एहि दुखक विरासत में अर्थात विशारद में एहि सतावक एकटा महान आपदात्मक विधा के मुदा ओ अपन दुखक अंतर्मनक बताबैत छथि। एतद हमरा लोकनि देखै छियै कि इसराइली लोकक ऊपर दुख अबैया छनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी इसराइली के नैतिक पतन। हाय हमरा ऊपर, किएक तऽ हम ओहि लोकक समान भऽ गेल छी जे दूपाक कालक फल तोड़ऽवला पर आ राख देख बिनुआक समान कऽ देने अछि, अर्थात हुनक अन्तमे आबि जेबाक। हमरा तऽ पाकल अंजीरक लालसा छल, मुदा खयबाक लेल कोनो गुच्छा नहि रहल। मीकाक पोथी 7 अध्याय के 1 पदक पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। मीका एहि बातक आरम्भ बड्ड सही रीतिसँ आ अभिव्यक्त रूपेँ संकेत कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि हमरा ऊपर हाय, ओखली व्यक्तिक ने छथि जे, मुदा ओ परमेश्वरक समाजसँ बहुत बेसी प्रभावित छथि आ जाहि बातक ओ कहैत छथि ओ तऽ ओही तरह बाजैत छथि जेना कि यिर्मयाह कहैत छलाह। ओ एहि बातसँ बड्ड बेसी मर्माहत भऽ गेल छथि। ओ एहि बातसँ बड्ड दुखी छथि। ओ एहि बातक ऊपर बाजयमे बहुत बेसी आनन्दित नहि भऽ रहल छथि। आजुक दिनमे एहि बातक बजनाइ कोनो आनन्ददायक कथा नहि थिक आ ने ई बात बहुत बेसी आशावादी अछि। हमरा बातक ऊपर बहुत लोग सहमति नहि दैत छथि। ओ हमरा आशावादी नहि रहलाक कारणे हमरा कुंठित करत आरो हमरा अपन देशक लेल प्रेम नहि राखऽवला मनुख बुझैत। हमर भाई बहिन, हम अपन देशसँ ओतबे प्रेम राखैत छी जतेक प्रेम एकटा संवेदनशील व्यक्ति अपन देशक प्रति राखैत छथि, अर्थात जेनाकि एकटा सामान्य नागरिक अपन देशक प्रति राखैत छथि। हम एहि बातक बाजैमे अपना आपके आनन्दित नहि बुझि रहल छी। हम एहि बातक बाजऽवलाके लेल एकटा घोषणा कऽ सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, एहि देशमे एकटा महान जागृति आबि रहल छलैक आओर इएह एकटा नीक समाद होइत। एहि बातक लऽ कऽ मीका आगाँ बढ़ि रहल छथि, मुदा हमरो मीकाक संगे मिल कऽ एहि बातक बजबाक अछि, हमरा ऊपर हाय, किएक तऽ जहन हम ग्रीष्म कालक फल तोड़बाक लेल हुनका संगे जौर भऽ गेल छलहुँ हेँ आ जेना कि दाखक बाड़ीमे गुच्छाक अंगूरक होइक आर ओहिठाम किछु खायवला नहि अछि। हमर आत्मा तऽ बड प्रथम पाकल फलक इच्छा राखैत छल, मुदा राखब जे पवित्र पोथीमे दाखल गेल अछि, अर्थात पवित्र पोथीमे जे दाखलताक विषयमे बाजल गेल अछि, इसराइली राष्ट्रक प्रतीक ओ चिन्हक विषयमे कहैत अछि। मीका जे समकालीन छलाह एसाया के, अर्थात एसाया भविष्यवक्ता के, प्रभुक बजनिहार एसाया 5 अध्यायक देखियौक। ओ बड स्पष्ट भऽ कऽ एहि बातक बाजि रहल छथि जे इसराइल तऽ दाखलता थिकाह। एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीक ओहि गंभीर बातक देख रहल छी जे बात हमरा सभक आम जिंदगीक लेल बड आवश्यक थिक। एसायाक पोथी 5 अध्याय के 1 पद मे एहि तरह बाजल गेल अछि, आब हम अपन प्रियक लेल और हुनक दाखक बाड़ी के विषय में गीत गायब। एकटा अति उपजाऊ टीला पर हमर प्रियक एकटा दाखक बाड़ी छल। एसायाक पोथी 5 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। हम तऽ बड मनमोहक एकटा अंगूरक गुच्छा पर नजरि राखैत छी और दाख लता पर किछु नहि अछि। हम तऽ प्रथम फलक विषयमे इच्छा राखैत छी आर ओहि पर किछु नहि छल, किएक तऽ दाखलता तऽ फलक उत्पन्न नहि कऽ सकैछ। मीका विशेष कऽ कऽ आ खास कऽ कऽ एहि बातक बाजि रहल छथि, किएक तऽ हुनका सभक व्यवहार परमेश्वरक प्रति उत्पीड़न जकाँ भऽ गेल रहनि, अर्थात नीक नहि रहनि, आ तकरा ऊपर ओ महान आख्यात्मक हृदयके लऽ कऽ आबैत छथि। अर्थात एहिठाम मीका बड दुखी भऽ कऽ अपन लोकक प्रतिपक्षमे बाजि रहल छथि, कोनो मनक संतोषक नहि। भक्त लोकनि धरती पर सँ नष्ट भऽ गेल छथि आर मनुखमे एको जन सोझा नहि रहल छलाह। ओ सभक सब हत्याक लेल घात लगाबैत आर जहाँ लगा कऽ अपन अपन भाईक आहेर करैत छथि। मीकाक पोथी 7 अध्याय के पद 2 मे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। हमरा देशमे चलनाइ बड आसान बात तऽ अछि, अर्थात आजुक युगमे कानूनसँ डराबैवला बहुत कम लोक छथि। ई तऽ नहि ई लागैत अछि जे नीक मनुख आदर नहि पाबैत छथि। एहिके बादो एहि देशमे हजारों लाखों नीक लोक अर्थात नीक लोक बचल छथि। हम सेहो देखैत छी, एहि बातक लऽ कऽ आशा रखैत छी, एहि बातक लऽ कऽ पक्का हम ई इच्छा राखैत छी जे बहुत लोक इसराइलोमे एहि तरहक नीक लोक हेतथि। मुदा मीका तऽ बड सामान्य रूपेँ बाजि रहल छथि, मुदा नीक मनुख आदर्श नहि छथि आ नहि हुनका अर्थात नहि हुनक संख्या बहुत बेसी छनि आ नहि हुनका प्रति लोक आदर भाव राखैत छथि। नीक मनुखक एहि संसारमे सतावल गेनाइ अछि, एहि बातक दिस इशारा एहिठाम कयल गेल अछि। ओ अपन दुनू हाथसँ मोन लगा कऽ बुराइ करैत छथि, हाकिम घूस मांगैत छथि आर न्याय घुसैवलाक लेल तैयार रहैत छथि आर ठेहिस अपन मनक दुष्टताक बखान करैत छथि। एहि तरह ओ सब मिल कऽ जालसाजी करैत छथि। मीकाक पोथी 7 अध्याय आ तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ई दुनू हाथ सँ बड मोन लगा कऽ पाप करैत छथि। ओ सब खाली बुरा काज एक हाथ सँ नहि मुदा दुनू हाथ सँ करैत छथि। ओ तो दुनू हाथ सँ बुराइ करैत छथि। विश्वास करियौक, पापक काज केनाइ हुनका सभक लेल एकटा व्यस्तता बनि गेल रहनि, जे कतेक खराब बात थिक। राजा आ हाकिम घूस मांगैत छलाह। ओ सब इनाम पेबाक लेल पापक काज करैत छलाह। ओ सब खराब काज केनाइ बंद करय नहि चाहैत छलखिन। आजुओक युगक परिदृश्य एहि तरहक भऽ गेल अछि जाहि युगमे अहाँ बा हम जियैत छी। मुदा ओ ई कहैत छथि कि हम अपन इच्छाक पूर्तिक लेल, अपन पापक पूर्तिक लेल और अपन स्वार्थक मजगूत करबाक लेल राजकुमार और न्यायी दुनू सरकारमे राष्ट्रक काज करैत छथि, जे बड दुखद अछि। अहाँ देखियौक, मुदा अहाँ बा हम तऽ एहि बातक आशा रखैत छी जे ई दुनू बड नीक आ ईमानदारीक साथ अपन काज करैत होयताह। मुदा एहिठाम ई तस्वीर नहि थिक। महान आ पैघ मनुखक संगे ओ बहुत दुर्व्यवहार करैत छथि। आजुक युगक साहित्यकार सब बड चालाक छथि, किएक तऽ ओ एहि बातक बुझि जाइत छथि आ तहन ओहि रीतिसँ लिखनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। मुदा ओहि कालक साहित्यकारमे ई गप नहि छलनि। ओ सब बड सोझा सोझी राजाके प्रतिपक्षमे बाजैत छलाह जँ ओ सब पाप करैत रहथि, अर्थात नीक करबाक प्रयास करैत छलाह। आजुओक युगमे एहन साहित्यकार सब छथि, मुदा हुनक संख्या कम छनि जे संसारमे की भऽ रहल अछि। मुदा एहि छोट टा पोथीमे लेखक समस्त बातक आब एहिठाम एहि विधामे राखि रहल छथि जे सामान्य मनुखक रुचिकर बना दैत अछि, अर्थात जे मनुखके नीक लागैत अछि। आजुक युगमे एकटा पवित्र शास्त्र बाइबिलक केंद्रक आवश्यकता अछि। एहिठाम प्रभुक महान दास बाजि रहल छथिन कि आजुक युगमे पवित्र पोथी बाइबिलक एकटा केंद्रक आवश्यकता अछि सम्पूर्ण संसारक लेल। ओहिमे सँ सबसँ बेसी उत्तम अछि ओ कटीली झाड़ीक समान दुखदायी अछि, आ जे सबसँ सोझा छथि ओ काँटावला बाड़ोसँ खराब अछि। अहाँक पहरुआ सभक बाजल दिन, अर्थात अहाँक दण्डक दिन आबि गेल अछि, आब ओ शीघ्र चौंधिया जेताह। मीकाक पोथी 7 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह सबसँ नीक मनुख सेहो कटीली झाड़ीक समान भऽ जाइछ। अहाँक बहुत बेसी सावधान रहबाक आवश्यकता अछि। अहाँक टकराव कटीली झाड़ीक संगे भऽ सकैत छै। अहाँ जानैत छी, जँ अहाँ ध्यान देब तहने अहाँ बचल रहब, अन्यथा फँसि जायब। आजुक युगमे हमरा सब गोटेके बहुत सावधान रहबाक आवश्यकता अछि। आर यैह अवस्था छल मीकाक दिनके। मीका लोकक बा अहाँ हुनका सभक ऊपर आशीषित भऽ सकलहुँ हेँ, आ जे सबसँ नीक छथि ओ काँटदार झाड़ीक समान छथि। दोसर गपमे जे सबसँ नीक छथि ओ काँटादार झाड़ीक जकाँ छथि, आ जे छथि ओ बड सत्यार्थ बातक कहैत छथि। एतद किछु बात एम्हर ओम्हर के ओ नहि बाजैत छथि, जे गप परमेश्वरक छनि सएह ओ बाजैत छथिन। एतद एहि युगक लेखक बड चालाक और बड शालीनतासँ भरल छथि। मुदा हँ, आजुक युगमे विद्वत्वपूर्ण लेखनक सर्वथा अभाव अछि, बा एहन लेखक बड कम छथि, बड कम बचल छथि जे एहन बातक बड स्पष्टतासँ बाजैक। मुदा ओ सब बड चालाकीसँ रहैत छथि, चालाकीसँ लिखैत छथि, जाहिसँ हुनका टाका भेटनि, नाम भेटनि। ओ बड चालाकीवला आलेख लिखैत छथि, मुदा केओ मेधावी नहि छथि। ओहि तरहक लेखकक लगमे किछु गहराइ नहि छनि, आ ने एहि तरहक लेखनमे किछु नीक अवधान रहैत अछि, अर्थात नीक विषय वस्तु रहैत अछि। सावधान रहबाक जरूरत अछि। हम विश्वास करैत छी जे परमेश्वर हमरा सभक संगे किछु ने किछु नीक अवश्य करताह, आ जे ओ ओहि कालमे इसराइली लोकके संग कयने छलाह, आ तकरा बाद ओ रोमी और ग्रीक सभ्यताक साथ कयने रहथि। ओ तऽ मात्र धरतीक स्वरूपक बताबैत छथि। एतद एहि बातक किएक वाचाक बचावल जेतैक? आजुक युगमे जे किछु कयल जा रहल अछि बा भऽ रहल अछि, मात्र बाहरी मूल्य वृद्धिक नहि, अर्थात बाहरी अवधानक लेल नहि। हमर मित्रवर, आजुक युगमे एहि बातक बराबरी के कऽ सकैत अछि? अर्थात एहि संदर्भमे मीका बड साहसिक कदम उठा रहल छथि आरो बड साहसक साथ अपन लोकक सावधान कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि पहरुआ और हुनक भ्रमणक दिन आबि गेल अछि आर आब हुनकेसँ आबि गेल अछि। प्रभु यीशु मसीह बाजलाह कि सूरुजमे किछु चिन्ह होइत आर चनरमामे सेहो किछु चिन्ह हैत। लूकाक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय आ तकर 25 पदमे एहि बातक बतावल गेल अछि। सूरुज, चान और तारा सबमे चिन्ह दिखाई देत आ धरती पर देश देशक लोकक संकट होइत, किएक तो समुद्रक गर्जन और लहरक हल्ला गुल्लासँ घबरा जेताह। लूकाक रचल सुसमाचार 21 अध्याय आ तकर 25 पद एहि बातक कहैत अछि। दोसर शब्दमे समस्त राष्ट्रक अंत सेहो अवश्य भावी अछि, अर्थात हैत, आ राष्ट्रमे जतेक कोनो बातक लेल आशंका अछि भऽ जेतैक। सबसँ पैघ चिन्ह अछि हमरा सभक युगक अंत इजरायल नहि पाबल जाइत अछि। इजरायलीके चिन्ह एहि बातक देखाबैत अछि। अखन हमरा सब कलीसियाके युगमे रहि रहल छी। हमरा सभक एकटा दिनक प्रतीक्षा नहि करबाक अछि। हमरा सभक बड खराब बातक दिस एम्हर ओम्हर नहि लऽ जयबाक अछि। मुदा जतेक बातक रिपोर्ट हमरा लोकनि देखैत छी जे ठहरावल गेल अछि तकरा बहुत अधीर भऽ कऽ नहि, मुदा धीरज के साथ देखबाक अछि। समुद्र आन बातक लेल गर्जन कऽ रहल अछि आर अन्हर बिहाड़ि धरतीके चीर रहल अछि आ राष्ट्र सब एहि तस्वीरक देख रहल अछि। परमेश्वरक वचन एहि बातक प्रस्तुत कयने छथि। मीका एहि सभक ऊपर, अर्थात एहि सबटा समस्याक ऊपर गप कऽ रहल छथि, जे सबटा समस्या हुनका सभक लगमे रहनि आ जे पाप हुनका सभक जिंदगीमे रहनि। आर एकटा बड प्यारा अभिव्यक्ति मीका कयने छथि 6 अध्याय के 8 पदमे, तकरा अहाँ देखने छी, तकरा अहाँ देख सकलहुँ हेँ। हे मनुख, ओ तऽ अहाँके बता चुकल छथि जे नीक की अछि, आर प्रभु अहाँसँ एहि बातक छोड़ि आर की चाहैत छथि जे अहाँ न्यायसँ काज करियौक आर कृपासँ प्रीति राखियौक आर अपन परमेश्वरक साथ नम्रतासँ चलियौक। मीकाक पोथी 6 अध्याय के 8 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि जे अहाँ प्रभुक अनुसार चलियौक, अर्थात कृपाक साथ प्रीति राखियौक, किएक तऽ लोक सब ई नहि कऽ रहल छथि आरो नहि देख रहल छथि जे ओ सब ई नहि करताह। आ जेना कि पतरस कहैत छथि, हमरा सब तऽ व्यवस्थाक अधीनमे छी। जतेक लोक व्यवस्थाक अधीनमे छथि हुनका सब गोटेके एहि तरहक बातक करबाक रहनि। हमर पूर्वज एहि बातक पकड़ि कऽ नहि रखलाह और हमरा सब तऽ आजुक युगमे एहि बातक पकड़ि कऽ नहि राखि रहलहुँ हेँ। हँ, ई बात सेहो सत अछि जे बहुत संख्यामे लोक कलीसियामे जा रहल छथि। ओ सब ई सोचैत छथि जे ओ अपना द्वारा कयल गेल नीक काजक कारणे बचाओल गेलाह आर ओ नीक काज परमेश्वरक द्वारा स्वीकारात्मक अछि कि नहि अछि एहि बातक अहाँक देखबाक अछि। एहि बातक लेल पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँक नीक काजक कारणे अहाँके उद्धार नहि भेटल अछि। अर्थात दोसर कोनो एहिठाम राजनीति मनुख नहि कऽ सकैत छथि परमेश्वरक संगे, मुदा परमेश्वर जानैत छथि कि अहाँ केहन छी और अहाँक अंतर्मन केहन अछि, एतद कोन कारणे अहाँके उद्धार भेटल अछि। ई सबटा बात पवित्र पोथीमे खुजल अछि आरो एहि तरहक समस्त कूटनीतिक साफ कऽ दैत छथि। हमरा सब तऽ मात्र परमेश्वरक कृपाक कारणे बचाओल गेल छी। मित्रवर, विश्वास नहि करू, परम मित्रक ऊपर भरोसा नहि राखू, एतबे ने अपन घर वालियोके सम्हारि कऽ बाजब। मीकाक पोथी 7 अध्याय तकर 5 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई तऽ ओहि बातक बताओल गेल अछि जे एखनो एहि युगमे विद्यमान थिक, मीकाके युगमे विद्यमान रहैक। और यह बात समस्त यथाकथित अर्थात यथाकथित सामान्यताक साथ लागू होइत छलैक, समस्त संसारक सभ्यताक साथ लागू होइत छलैक। आजुक युगमे हमरा लोकनि एहि बातक एम्हर ओम्हर होइत देखै छी। प्रभु यीशु मसीह बजलाह मत्ती रचित सुसमाचार तकर 10 अध्याय आ तकर 34 पदमे, ई नहि बुझब जे हम धरती पर मेल मिलाप कराबऽ आयल छी। हम मेल मिलाप कराबऽ नहि आयल छी, मुदा तरवाल चलेबाक लेल आयल छी। मत्तीक पोथी तकर 10 अध्याय तकर 34 पद एहि बातक कहैत अछि। आ जाबे धरि एहि संसारमे बुराइ अछि ताबे धरि बुराइक संगे भलाइक युद्ध जारी रहतैक। के आत्माक छथि और के हाड़ मौसक छथि। अन्हार और इजोतक बीच में नीक रहक बीच में युद्ध चलैत रहतैक। अर्थात अन्हार और इजोतक बीच में जे नीक लोक छथि हुनका विरुद्ध में युद्ध चलैत रहतैक। प्रभुक दास कहैत छथि जे हम प्रायः भिनसरमे शीघ्रतामे जागि जाइत छी, किएक तऽ हम अध्ययन करैत छी। हम तऽ ओहि कालमे जागैत छी जखन अन्हार रहैत अछि। हम तऽ पूर्व दिशाक दिस देख कऽ अध्ययन करैत रहैत छी आ अन्हारक देखनाइ बड रुचिकर लागैत अछि। जे अन्हार कतेक अजीब वस्तु अछि, तहन क्षितिज पर सूरुज समा अर्थात आबि जाइत छथि, अर्थात क्षितिज पर सूरुज चीर कऽ निकसैत छथि, एहि बीचमे आबि जाइत छथिन आर इजोत अन्हारक सर्वदा के हरा दैत अछि। आ ठीक इएह बात हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी कि अन्हारक इजोत भगा दैत अछि। दोसर गपमे अन्हारके इजोत भगा दैत अछि और एहि तरह आत्मिक युद्ध एहि संसारमे चलैत रहैत अछि। मत्ती रचित सुसमाचारमे प्रभु यीशु मसीह बाजैत छथि। मत्ती रचित सुसमाचार 10 अध्याय के 35 आ 36 पदक जँ देखबैक तऽ पायब, हम तऽ आयल छी जे पूत हुनक पितासँ और बेटीके हुनके मेसँ और बहुत हुनक साउससँ अर्थात कऽ देक, अर्थात फरक कऽ देत। मनुखक शत्रु हुनक घरेक लोक होइत। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी मत्ती रचित सुसमाचार 10 अध्याय के पद 36 में, मनुखक शत्रु हुनक घरेक लोक होइताह। हम अपन परिवारक ऊपर विश्वास नहि कऽ पायब, मीका कहैत छथि। आ तें मीका कहैत छथि जे सावधान रहबाक अछि कि भऽ सकैछ कि अपनो लोकक माध्यमसँ शैतान काज कऽ देत, अहाँक बेटीक द्वारा, अहाँक बेटाक द्वारा, अहाँक पड़ोसीक द्वारा, अहाँक पत्नीक द्वारा, अहाँक पतिक द्वारा। अपन मितक ऊपर भरोसा नहि राखब, मुदा अपन परम मित्रक ऊपर जी नहि लगायब, किएक तऽ आजुक युग इएह भरोसा अछि जे पत्नी अपन पतिक ऊपर विश्वास नहि कऽ पाबैत अछि आ एहि पिता अपन पुतक ऊपर भरोसा आ विश्वास नहि कऽ पाबैत छथि। हमरा सब तऽ एहन युगमे रहै छी जहन लोकक बोलियोके कोनो मोल नहि छनि। अहाँ आजुक युगमे केकरो ऊपर नीकसँ विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ। हमरा सब एहि तरहक युगमे रहै छी। श्रोता मित्र, एकर मतलब इएह भेलै कि चारू कात निराशा निराशा छैक। परमेश्वरक धियापुताके एहि सबटा बातक परीक्षण करबाक छनि। अहाँ समस्त बातक परीक्षण करियौक, लोक केहन शिक्षा दऽ रहल छथि तकर परीक्षण कऽ कऽ आ तकरा बादे ओहि ऊपर विश्वास करियौक, किएक तऽ मनुखक स्वभावक ऊपर विश्वास करबाक आजुक युगमे बड मुश्किल अछि। मीका एहि बातक बाजि रहल छथिन, किएक तऽ जे किछु भऽ रहल अछि ओ नीक नहि भऽ रहल अछि। किएक तऽ पूत पिताक अपमान करैत छथि आर बेटी माताके आर पुतहु सासक प्रतिपक्षमे ठाढ़ भऽ जाइत छथि। मनुखक शत्रु हुनक घरेक लोक होइत अछि। मीकाक पोथी 7 अध्याय तकर 6 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ध्यान दियौक, ओहि बातक अक्षरसँ होमऽवला विधा आजुक युगमे हमरा लोकनि देखै छी। घरे घर ई बात पाओल जाइत अछि कि पिताके पूतसँ झगड़ा भऽ रहल छनि, पुतहुके साउससँ झगड़ा भऽ रहल छनि, अर्थात सबठाम अनिश्चितताके स्थिति, झगड़ाके स्थिति, अन्हारक राज भऽ गेल अछि। एहि सबटा बातक भगेबाक अछि। एहि बातक लेल मीका सावधान कऽ रहल छथिन आर इएह बात मीकाक युगमे सेहो आबि गेल छलैक। आ जहन ई परिस्थिति उत्पन्न भऽ गेल तहन ई तऽ बड दुखद दिन आबि गेल छल आ एकटा नष्ट होयबाक दिन, एकटा महाभियोगक दिन, ई तऽ ओ दिन अछि जे बड अन्हार छल। आब जे हुएक, हमरा सभक सेहो एहि तरहक दिनमे रहबाक अछि। हमरा सभक युगमे बड एहि बातक सभ्यतात्मक रूपमे देखबाक अछि, सकारात्मक रूपमे एहि बातक ऊपर ध्यान देबाक अछि, मुदा तहन सरकारक ऊपर नजर रखबाक अछि बा नजर राखऽ जा रहल अछि। सरकारक ऊपर के नजर रखताह? सरकारक ऊपर नजर रखबैया के छथि? आवश्यकता अछि कि देशक लोक सरकारक प्रति प्रार्थना करैत कि हे प्रभु, जे सरकार अहाँ हमरा देने छौ, अर्थात जे सरकार प्रभु हमरा देने छी तकरा ऊपर अहाँ ध्यान राखियौक। अहाँक ऊपर के विश्वास रखताह? आजुक युगमे अहाँ किनका ऊपर विश्वास राखि सकलहुँ हेँ? हमरा सब बड़ दुखद कालमे रहि रहल छी आ ई संसारक इतिहासक बड़ दुखद काल अछि। ई पद मीकाक युगक दुखक विषयमे बता रहल अछि आ कोनो तरहक बात नीक नहि लागैत अछि बा नीक नहि लागि रहल अछि। कोनो बात एहन नहि लागैत अछि जतऽ मनुख आशाक साथ इजोतमे जा सकैत। एहि बातक ऊपर जहन हमरा लोकनि विचार कऽ रहल छी तहन हमरो सभक सावधान रहबाक अछि कि परमेश्वर पिताके ध्यान हमरा ऊपर अछि कि नहि, वा हमरा सभक ध्यान पिता परमेश्वरक ऊपर अछि कि नहि। ई दुनू बात बड समन्वयात्मक अछि। समन्वय नहि रहतैक तहन पिताक प्रेमसँ हमरा लोकनि वंचित भऽ जायब। निदानक लेल प्रार्थना करबाक आवश्यकता थिक। एहि बातक ऊपर एहिठाम मीका जोर दऽ रहल अछि कि निदानक लेल परमेश्वरसँ प्रार्थना करबाक आवश्यकता अछि। मुदा हम प्रभुक दिस ताकैत रहब, हम अपन उद्धारकर्ता परमेश्वरक बाट जोहैत रहब, हमर परमेश्वर हमर सुनताह। मीकाक पोथी 7 अध्याय के पद 7 में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम हमरा सब मीकाक विश्वासक आश्वासन आर आस्थानक देख रहल छी आ जानैत छी जे परमेश्वर हुनक सुनऽ जा रहल छथि, आर मीका सेहो एहि बातक जानैत छै जे परमेश्वर ई सबटा बातक करताह। प्रभु यीशु मसीह कहै छै जे राष्ट्रक बीच में निराशा आबि जेतैक आ समुद्र और बिहार हाहाकार और गर्जन करतैक और संसारक राष्ट्र बड कठिन अवस्था में फँसि जेतैक। आब एहि बातक कोनो महत्व नहि अछि जे आजुक दिन में कतेक अन्हार अछि और बिहार अछि आ कतेक अन्हार औतेक वा बिहार औतेक, कतेक ऊँच उठतेक, ई सबटा बात परमेश्वरक धियापुताक ऊपर कोनो प्रभाव नहि डालतैक। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ मीका बाजि रहल छथिन। एहिठाम मीका बजैत छथि कि हे हमर बहिरीन, हमरा ऊपर आनंद नहि करियौक, किएक तऽ जहने हम खराब तहने लागै में ठाढ़ भऽ जायब और जहने हम अन्हार में पड़ब तहने यहोवा हमरा लेल इजोतक काज करताह। एहि बातक अहाँ देख सकैत छी 7 अध्याय के 8 पद में। पवित्र पोथी के ई महानतम शब्द में सँ, महानतम वचन में सँ एक अछि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।